हेलो नमस्ते साथी सब, हम अखन हाथीदहमे छी। हमर फर्स्ट ब्लॉग हाथीदह आयल छी। देखियौ, बड़ बढ़िआँ लोकेशन सब है। देखियौ, एकरा अपना दबिया कहै छी। देखियौ, कते बढ़िआँ सीन सब छै, बहुत बढ़िआँ सब छै एहि जगह लोकेशन सब शूटिंगके लागि। ई लहाने पड़ै छै। गाय सब जते एबै शूटिंग करै लए सब तऽ चलि आयब शूटिंग करै लए। बेसी चार्जो नहि है एहिजे, कतेक कहैवला है। लो एवरेजमे है। ई लोकेशन बहुत बढ़िया है। देखिए, कते बढ़िया लोकेशन। देखिए, नाव सब है एहिजा। और देखियौ, कथी कथी सब है, हम देखा दै छी सब आइ। देखियौ, हाथी सब है। एकरा हाथी दह कहै छै। लोकेशन देखियौ, कते बढ़िया सब। देखियौ, हाथी हाथी कहै छै एकरा। लऽ जाइ छी हम लोकेशनके अथीमे। देखियौ, देखियौ, एहिमे से पानि झरे है एहिमे से। देखियौ, आ लोकेशन देखियौ, कते बढ़िया फूल है, बगीचा सब है। देखियौ, कते बढ़िया सब। देखियौ, बड़ बढ़िया सब है। एहिजा फूल सब राखि देने। देखियौ गाय सब, यही कते बढ़िया लोकेशन छै हमरा आरके। तो गाय सब चलि आयब हाथीदह। देखियौ, कते बढ़िया छै लोकेशन सब।